की करिए, 10 बजे वाला छै, अहाँके कोनो फिकरे नहि यऽ। अहाँ सूट बूट पहन रहल छी, कतऽ जाइ छी? हम सूट बूट पहन नहि रहल छी, हम जा रहल छी कनि दोस्त के बर्थडे छै, बुझलियै? हाँ। आ हम आयब कनि लेट, ठीक है? तऽ अहाँ एकटा बात आओर, ओ पाइ देने छलहुँ, कनि पाइ दिअ तऽ। गाड़ीमे तेलो नहि छै, तेलो डलबऽ पड़तै। लिअ। आ कहलहुँ, हाँ। ओ जे अपन बड़का छागर छै ने, ओ काल्हि आयल छलै खटिकवा, काल्हि खटिकवा आयल छलैए, तऽ दाम जीरो ओकर भऽ गेल छै 3100 रुपैआ, ताहिमे 100 रुपैआ ओ अहाँके बियाना दऽ देलकैए, ठीक छै? ठीक छै। आ 3000 रुपैआ ओकरा बाँकी छै। हाँ। अगर हमरा भऽ सकैए, अगर कहीं लेट हुए काल्हि भोरे हाँ। आ ओ कहीं पहुँच जाय तऽ ओकरा दऽ देबै? ए, दऽ देबै, पहिले पैसा गिन कऽ लेबै। पैसा नहि देले एको रुपया। जे माथा में गोबर भरल छौ के मौगिया, हैं? खाली हमरा ले तर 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 लड़े ले खाली तोरा दिमाग छौ। तऽ हम कहबै कह सरिया के तब ने हम समझबै। औ बाबू, हिंचो केहन हमर बाप मौगिया ताकि देलक दहेज के चक्कर में, ई केहन। सुन, दिमाग लगा, 31 रुपया में सौदा भेलै, ठीक छै? ओ 100 रुपया देलकौ, बचलौ कते? 3000। तऽ 3000 बाकी छै रे छोड़ा, अड़ोसी पड़ोसी के धिया पुता इधर गुजरे हो। कहै छियौ कि 100 रुपया देलकै या 3000 रुपया छौ बाकी। हाँ। अगर सुबेरे हम टाइम से आबि जेबो तऽ ठीक छौ, अगर नहि हमरा से पहिले जो आबि गेलो तऽ गिन कसार से 3000 रुपया लऽ लिहें आ खस्सी दऽ दिहें। ठीक। ठीक छौ? आ एहन नहि कि तलड़े बेतल भऽ जइहे, अपने मने दिमाग लगाबे, ठीक छै? तऽ जे देतै ओकरा ओतना मे दऽ देबै तऽ। अरे जे देतै नहि, 3000 रुपया ओकरा से लऽ ले। एक दू तीन, 3000 देतै। 3000 में कए गो पंसैया होइ छै? ए, दू दू चार पाँच छओ गो। छः गो, छः गो, हाँ। अहाँ छः गो। लेखा नहि ने हमरा बाजे आबैया। अच्छा ठीक छै, नहि बाजा, खाली हमरा साथे तोरा लड़ला बनै छौ मुगैया। नहि देता तारि देब हम बाप जेठी गेला तऽ। अच्छा जाउ, जहाँ जाइ छी तहाँ। हाँ से ध्यान रखिए। आ नहीं, तोरा नहीं समझ में आबो ने तऽ कहि दियन हमर से आयत घर वाला आयत तब, ठीक छै? ठीक छै, जाउ। माथा खराब। आ ठीक छै, आए खा पी कऽ पसरि रही है, ई नहि कि कनि भोरे जे छै से थैर थैर अंगना सब बाहर ली है। जाउ ने, जे हमरा से होतै से कऽ लेबै आ नहि होतै से छोड़ देबै। नहि तोहर बाप आबि कऽ करतौ, हम ही कऽ देबो, ठीक छै? जाइ सब छियौ। बेरा हमरे खाली दबाई रहै छै। दबारै छी नहि, हिनका पूजा करियन महारानी के। जेबै कि ना? सब बेरा खाली अथी करैत रहै छथिन। छोड़िए देबै सब कुछ, छोड़ के चल जेबै हम। भैया के छियै? अरे ओ बकरी उकरी के बात भेल रहे। बकरी के बात? हाँ, उएह जे है से बकरी 3000 पर बात भेल छलै हमरा से। आब अहीं सब कहियौ। आब अहीं बतैयौ, भैया नहि छथिन से? नहीं, नहीं छथिन, हमरा तऽ 3500 रुपया कह के गेलखिन रहे। 3500 रुपया कहने रहथिन? भैया से हम कहलियै 3000 रुपया। 3500 कह के गेलखिन हँ। नहीं भाभी, हम कहलियै हुनका देखियौ, 3000 हमरा रुपया सबके बात दाम फाइनल लगा भेल देलखिन। रहे 3000 पर। तऽ जाउ, अयथिन तबे लऽ जायब, जाउ। अच्छा अहाँ कहियौ, आब कते लेबै? हम 3500 रुपया ले हम। 3500 लेबै, कम नहि करबै? नहीं, हमरा जे कह के गेलखिन। ढेरवा भैया घर पर नहीं है, ई 3500 से 1 रुपया कम नहीं कर बुझलियै। एक काम करै छी, फोफी में के पैसा हो ने सएह दऽ के ठकि लै छी, ठीक हो? बुझले? आयो। दऽ देब। की फुसुर फुसुर करै छी? नहि नहि, किछु नहि, किछु नहि, लेबऽ कोनो के बात है तऽ लिउ आ न तऽ जाउ। नहि। भैया नहि नहि, अइहन तऽ कोनो लऽ बात नहि हम। भाभी, कोनो बात नहि भौजी, हम अहाँके 3500 रुपया दऽ रहल छी। निकाल निकाल पैसा, हिनका दऽ दियौ। दऽ दियै? हाँ, दऽ दियौ पैसा, कोनो बात नहि। उतना से कम नहीं ले हम। कोनो बात नहीं, 35 रुपया से 35 पैसा कम नहीं दे। 3500 से दियो नहीं, 3500 से 35 पैसा कम नहीं होके चाहिए। दऽ दियौ ने पूरा, अरे पूरा 35 गिनल है अरे ने, रुक दऽ रुक दियौ। रुक, बहुते पाइ है यार, गिन दै छै ने हिनका, गिन दै छै गिन के। बकरी कतऽ छनि? एक दू। बकरी छै ने, अहाँके लऽ जाइ छै ने। अच्छा, अच्छा। मतलब ठीक यऽ। छै, ठीक छै, पैसा हमरा गिन पहिले पाइ दियौ तऽ बकरी अहाँके दे हम। अच्छा अच्छा, ठीक। ए बुआ, गिन तक ना कते रुपया हो? हाँ, 35 बराबर लिया, गिन लिया, पकड़ू और बकरी के डोरी। दू चार पाँच छओ सात, अरे बा, ई तऽ कह के गेल छलखिन 3000 रुपैआ आ हम तऽ 3500 लेली, बोंगा के पोते के ठग लेली। आब दऽ दै छी। पाइ गिन ली, बराबर छै पाइ? हाँ, पाइ तऽ हाँ छै। बकरी दिया हमरा खोल के। सुनू ना। हाँ। तऽ जे पोसौनी जे लड़किया फड़किया से जे पोसले अच्छा ना, छै की भऽ गेलै आब तऽ? पोसौनी दियौ ना तबे ने, एतना दिन से आशा लगा के जे डोरी पोसले दऽ दिबै। छलियै। फोफिए वाला 100 रुपया दऽ दे, दऽ दे, दऽ दे। दऽ दियै फोफी हाँ, वाला तऽ दऽ दऽ दै दियौ। छी दियौ ने दिअ पहिले बकरी पाइ खोलि के दऽ दियौ आ आ आ हालियै ये जय हो चश्मा वाला बाबा जय हो गांधी बाबा बाप रे बाप बड दिन पर देखलियै हरियरका हरियरका गांधी बाबा के अब ई तऽ पैसा 500 रुपैआ हमर भऽ गेलै आ ई पैसा मर्दावा अयतै तऽ दऽ देबै देखियौ कहै छै मर्दावे तेज होइ छै मौगी तेज नहि होइ छै 500 रुपैआ बोंघाके पोतासँ ठगलियै ने आब ई चोरा लै छियै अयथिन दऽ देबै ई अभी आबै छथिन तऽ दऽ देबै माथा खराब भऽ गेल आयो हाँ अहाँ तऽ कहले छलियै जे काल अयबै अरे आब काल कते आ गेलियै काल की एबै समय के कोनो ठीक छै अरे बर्थडे छलै आ ओकरा दियाद में छुतका भऽ गेलै कोनो छुतका भऽ गेल एगो बच्चा जनमलै बुझलियै आब ओना में तऽ मानि लिअ जे छै से ताहि आ दुआरे ई सुनू काज ने एगो बात नहि जनै छियै कथी कहू ने उ खटिकवा जे छल हाँ जे अहाँके कहले छलै उ खसी देवे लागी हाँ हाँ उ आयल छलै हाँ? उ आयल छलै खटिकबा आयल छलै हाँ हौ भाई साँझ में की करे ले ले कहलकै भैया एना एना कहलखिन हँ तऽ हम खसी के दऽ देलियै मर सारी साँझ में आबि कऽ बकरी लऽ गेलै हाँ अच्छा चलू कोई बात नहीं तऽ पैसा ओकरा से 3000 लेलियै ने हम 3500 रुपया लेलियै हौ भाई 3500 रुपया लेलियै हाँ ठग लेलियै अहाँ ठक हाँ अरे भाई तोरा से ठका गेलौ देखिए ने इतना पैसा देले है ठग लेलियै ठग लेलियै ठग लेलियै इतना पैसा देले है इतना देले है पैसा अरे सर हम सोचै छलियै हमर मौगी बहिन जो बड़ा बुड़बक छी हमरा मौगियो से उसार खटिकवा बुड़बक छी 3500 रुपया लऽ लेलकै सुन ने हाँ सच सच कहता और किछो नहि निकलियो ओकरा साथे के नहीं हैं? नहीं यो हम तोरा केना 500 रुपया बढ़ा के दऽ देलको हम ओकरा कहलियै जे भैया कहलखिन 3500 रुपया हाँ तो कहलकै जे ना भैया हमरा 3000 कहलखिन हम कहलियै 3500 में लऽ जइबो तऽ लऽ जा नहि तऽ ना देबो हमरा समझ काल है हमरा समझ नहि आबू सारे तऽ बुड़बक तऽ नहि लागे हो दुनू खटिकवा सारे पूरा पंचायत में बकरी आ बरद किनने फिरे है ओ दुनिया के ठके ओ तोरा से अहाँके केना की होइया दऽ देलियै 500 रुपया फालतू तऽ पाइला हमरे भेलै पाइला तू पाइला देखा पाइला ई हमर है ना दऽ हम ई तू अपन राख ना हम मने ससाइड देबो हम जते है क्या ई की छौ गे इएह छौ 3500 रुपया है क्या तऽ गांधी जी ओहो में रहै छै आ ओहो में जीरो दू गो जीरो ओहो में रहै छै तो तोरा दिमाग नहीं काज करै छौ हैं? दिमाग नहीं काज करै देखी तऽ अगे ई कुरकुरो वाला पानि नहि देखै छी बाप रे पंसैया हाथे को होइ छै ई एतनी को छौ दिमाग एमे चश्मा वाला नहीं छै कहै छौ मर के कपार फाड़ मर के कपार फाड़ देबौ कहै छौ हम बाप के कहै छलियै तू दान दहेज नहि ल लेकिन कनि आ कनि पढ़ल लिखल खोजि दऽ हैं तू कोर तोड़ देबो हम कोर तोड़ देबो ई धिया पुता 5 रुपया में 50,000 के नोट लाबे से वाला आनि कऽ के ठकि कऽ लऽ कऽ चलि गेलौ ठकि दिमाग नहि काज करे हैं हैं दिमाग नहि काज करे हो हम की जाने के लिए जे टटीबा ठाक के चल जइते टटीबा तोरा बाप बाप कहियो पढ़ैतौ तब ना आँय जिंदगी भर तऽ है गोबर उठेबेलको बकरी चरबेलको की बुझबै तऽ आ आ करतै मारा मुके निमन देलै हो आँय? निमन हो ई निमन हो गे ई निमन हो आँय? निमन हो ई आँय? ए आप लत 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 मार के हम तोरा मार के पुट्ठा फाड़ि देबो हम तोरा बुझली मगिया तोरा दिमाग नहीं काज कर दिमाग काज नहीं कर तोरा हम नहीं हम नहीं बुझला नहीं काल्हि हम तोरा ई सब नहीं चलतो काल्हि हम तोरा बाप के बजबै छी आ ओहि सार के कहबै लऽ जो एहन एहन मौगिया हम नहीं रख भाग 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 जो भाग तो सब काटि के काटि देबो हम एकदम बाप रे बाप बताओ तो ई साला हम एक साल से खसी बकरी पोसने रहा हैं ई सही में कहै छै अगर मौगी के नाक नहीं होय तो गू खा लेते हो रोक